है सनम, हम तुम्हारी है सनम। रे गादी। इने आता। गादी, कदी बाजल कदी लहला केला। दिया ना बैसने को बात कही छियो। ए, बैठे के टाइम नहीं हमारा, बाजल कदी कहै छ। हमरा ई बात कह, तू जे भोरे भोर जाके जे ई दारू पी के जे आबै छी, तोरा नीक लगै छौ? ए पुरवा, बेसी रे बाजल त ससरी दाब देबा, मर्डर कर देबो, मर्डर। रे, ओ ककर धिया पुता एना भोरे भोरे दारू पी के एना घूमै छै से कहता? अपनो लागी नहीं, कम से कम हमरो सबके बारे में सोचबी कि ने तू? तोरा लागी हम की सोचिया? अपना लागी सोचै छी मात्र, कको लागी नहीं सोचै छी ते बात भाई। रे, तू बर्बाद भऽ जेबे एना तू दारू पी रहल छी। हाय पुरवा, बेसी ने बात कर, मार देबा, ससरी दाब देबा। हे, तोरा से हम नहीं जीतौ, बुझला ने? जो तोरा जा निक लगै छौ सएह कर। तो जो तू बोलो न केला। जहिया समय पड़तौ ने तहिया तू बुझिए, केओ ने काम देतौ तोरा। अपने मन के राजा छै ने, समय बतेतौ। भेलै, भोरे भोरे शुरू भऽ गेलै दारू पीनाइ ने। आइ बगी, पैसा निकाल। कतऽ से निकाले? सब चीज तऽ बेच देली, एकटा घर बचलै, ओहो बेचबै तैयार तो छै। तोरा बाप के थोड़ा बेचली हम, अपन बाप के बेचली हम, अपन बाप के। अहाँके बाप के बेचली तऽ ई घर हमरो है ने। आइ मगी, बेसी मुंह ना लगा त मुंह फाड़ देबो। से तऽ उहे कहू, सब चीज बेचू आ घर वाली के मुंह फाड़ू। कहियो नहीं शांति पैसा वाला। निकाल ला। केहन कपर चढ़ू हमर गेलै के नहीं। कहै छौ पैसा ला। नहीं। पैसा देब कि नहीं? घर के ना चले रहियो से कहू तो हमरा। घर के लाई तो चलो, हमरा पैसा दे, पैसा। कौन को नहीं सोचे जी बाबू के बारे में, घर पैसा दे। नहीं दे देब। कि नहीं? अरे पैसा निकाल दे, ले पैसा। नहीं देब हम। ले दे, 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 पैसा निकाल। हट हट। छोड़ दो ना भौजी के। कहै छौ हट, तू पैसा निकाल ले। हट, चल चल, पैसा ला। मार दो आज सबके घर में के पूरा ना छोड़ो। पैसा ले निकाल। परेशान छै हम। पैसा निकाल ले। सब दिन इएह लीला होइ छै घर में, इएह लीला। पैसा निकाल ले, पैसा। ऐ, की भेलौ? पैसा निकाल ले, तार बाप के मार दियो घर में। पैसा निकाल ले। ए, हट जा। पैसा ले। हे, हे, तू कथी लेने करती हो? ए पुरवा, वो आके का बाप यार। ए पुरवा, बाबू के छोड़, बाबू के छोड़, हम दै छी पैसा, हम दै छी पैसा, बाबू के छोड़ दो, बाबू के छोड़। बाबू नहीं ए, पैसा निकाल ले। दे। पुरवा। दै छी। ई तो दोस्त घरे मार होई है, यो दारू पी के फेन आयल होती। अरे भगवान, यो तो फेन मार के। अरे, अरे निकाल पैसा। कैला हल्ला होइया? कैला हल्ला होइया एना? कह रहे छी तो हमर घर में दखल देला अहाँ नहीं आओ जा। ए, दखल अहाँ हल्ला करै छी, लोग कथी कहतै? लोग कथी कहू, कत ने कथी कहू। देखियौ काका। ए, निकाल। दोस्त, अहाँके तऽ मारऽ के मन करैया। आइ रे तो तोरा घर से बाहर निकल जाओ, आगे कोनो काम नहीं बा घर में। दोस्त, अहाँके दिमाग नहीं है? देखियौ तऽ केना जाइ छै, बाबू कने है। मार दो सब के हाथ बीच में नहीं आओ, नहीं हाथ में। तो कथी बुझा हैं? कथी बुझै छ? देखी हालत की बना के रखले छै। छोड़ दे ना। अरे उठ ना। तू कैला एना बजै छ से कह त? ओ दारू पी के अबै, ओकरा समझावल नहि पार लगैया। अरे बाबा, परेशान छी एकरा सँ। हमरा सब सब दिन घर पापै छै, मारै छै, पीटे छै। कनिया के देखी की हालत क के रखने छै। छौरी के हरदम मारै छै, हमरा मारै छै। कनी मनी पैसा नहीं से ओ छीन के ला जाए, घर घरानी सब बिका गेल बौआ। अब की कहै छ? हम जाइ छी तऽ हमरा कहै तोहर दोस्त बिगड़ि गेलो, आ एकरा दिमागे नहि खुलै। अरे एक एगो बेटा ये, की करी एकरा हम? केना की दशा में देखी देखी हालत एकरा की है। की कहै छ? कतबो हम समझाबै छियै, दोस्त एना नहि करू, तऽ हमरा कहै बीच में नहि दखल दू। ए भैया, हम सब चीज बेच देलके सब, अभी ई घर मात्र है। भौजी के कते मारी से बातें छोड़ दो भाई, सब सोना चांदी सब जाके बेच देलके, लेकिन ई टला पे नहीं छिए, कथी करे कुछ नहीं। सबटा बहसे फसेने छह काका तो। रवि एगो बेटा दर दुनिया में छ कहलिए कौना के नीक रास्ता है कत्ता जाकर बिगड़ गेलै छोरा ये नहीं चले। हम तऽ ई सोचै छी बौआ के बियाह केना हेतै बिना रौआ के यौ। सबटा भऽ जेतै, चिंता नहि करू अहाँ। बौआ हे अब हमरा से बुद्धि नहीं समझते, तू तो दोस्त छी करो दलाली कुछ करी बौआ। बौआ तू ये समझबो एकरा। बौआ ये गोर लागे छै, कुछो करू यौ, नहीं तो सब चीज सत्यानाश भऽ जेतै, हम सब आत्महत्या कऽ लेबै सब गोरा। चिंता नहि करू अहाँ सब काका, तहु नहि चिंता कर। अखन एकर बेहोश है साफे, एकरा होश में आबऽ दह, हम एकरा समझाबै छी। बहुते समझेले, आब एकरा आखिरी बार समझाबै, समझ जतै बात सब बुझ। दिन के यार लीला से बौआ, सब दिन यार लीला से। अब की करबा, जाय ओते दिन झेलला हतै तऽ कनि दिन आरो झेलऽ पड़तै। नहीं ने ता लोग धिया पुता के नाने बनबै है। देखियौ दोस्ती नहीं, हमरा संगे जाइ छलैया तऽ हमरा लोग कहै छलै जे दोष हो दोष हो, आब अखन हमरो संगे छोड़ि देने। ये सुनू ना, अहाँ हिनकर दोस्त छी तऽ कते नीक छियै, अहाँके दोस्त केहन पियकर निकलि गेलै यौ। अहाँ सब चिंता नहि करू दोस्ती नहीं, एकरा उठा के जे छै अखनी लऽ जाउ, होश अबै तब हम एकरा समझाबै छी। नहीं ओना हेतै मारबै की, दिमाग नहीं एको रत्ती, सब परिवार है एना भी। उठा ई पैसा धरू, आ एना नहीं पैसा के राखू की। लौटा उठू दोस्त। हम तऽ जीविते जी मरि गेल छी बौआ। लऽ जाउ ओकरा सुता के पानि तानि दियौ। काका चिंता नहीं कर, सब बड़ बान्हि कऽ रह की। देख हम जेना छी ने तहिना हम ओकरा बना देबै, एकटा दोस्त के वादा है। आइ तक तऽ सबुरे बनि गेल छी। चलो चलो तो चलो, तू चिंता नहीं कर, टेंशन नहीं ला तू, चल। कहुना के सुधारि दै छौरा के। टेंशन नहीं ला, सुधरि जाते, सब चीज ठीक होता। कहुना के सुधार। चलो चलो चलो, सीढ़ी के वैसा लगा दियो। ए, रुक ए दोस्त, दोस्त छिया? हाँ। ठीक छी ने अखनी? ठीक छियै। कथी भेल से? एनी आउ बैठू। एनी है, आउ, नहि बैठो, हम जाइ छी घरे। आउ ने बैठू ने, एगो गप है करऽ के। है हमरा घरे जाइ के तऽ। सुनू ने दोस्त। कथी भेल? अहाँ से बहुत इम्पोर्टेंट बात है करऽ के। कोन इम्पोर्टेंट? एना जे ड्रामा करै छियै, दारू पीबै छियै, नौटंकी करै छियै, दोसर के कुछ नहीं होइ है, अहाँ के अपने घर बर्बाद होइया दोस्त। दोस्त हमरा घर के मामला में अहाँ कैला पड़ै छी? हम अपन घर के कतू करबै आ नहि करबै से। अहाँ बात नहीं बुझै छियै। देखियौ तऽ काका अहाँ के पोसि के ओते टा के बनेलक, दोस्तीनी के मन में दुखे पूरा गहना गुड़िया बिका गेलै। तऽ कहली ने अहाँ अपन घर के मात्रे मतलब रखू, हमरा घर के मतलब अहाँ नहि राखू। बात बुझू दोस्त, अहाँ दारू तारी पिनाइ छोड़ि दियौ। देखियौ हम सब बात बुझै छियै, नहि बुझती तऽ मन रहितै थोड़ा। तऽ कथी के अहाँके टेंशन है जे अहाँ ओते दऽ रहल छियै दुख तकलीफ काका के? नहि कथू के दै छियै। नहि कथू के केना दै छियै? ओहू दिन तऽ अहाँ रही ड्रामा पसारे जे हम जाकऽ छोड़ेली झगड़ा। छोड़ू आज सबके टेंशन नहि लू, हम जाइ छी। ए बात बुझू ना, रुकू ना, अहाँके एगो बहिन है तकरा बारे में नहि सोचै छियै? है अहाँ कैला टेंशन लै छी ओकरा? हमर बहिन हम टेंशन लेबै ने? आ जे ने से कहऽ लगै कोन छी। ढंग के आदमी है दोस्त, कह से घिन लगैया एकरा। जो जे मन होय से कर, अपने घर बिगड़ तो हमर कुछ नहीं होत। समझाबै छियै तऽ नहि बात बुझै। केना के हम पी पी के तह लगायब, कुछ समझ में नहीं आबै। परेशान भऽ गेल छी पूरा परिवार। बाबू यौ, देखै छियै केहन घर में की की भऽ रहल है, केहन केहन ई आपत्ति चलि। आब लवली के लागी लड़को खोजऽ पड़तै, ओकरा लागी बियाह दान में की केना केना खर्च करबै। की करिए कनी आँय? कहै छै ने बेटा सापुत नहि कापुत भऽ जाइ छै, तऽ एहने दिन देखऽ पड़ै छै। सब टोल भैया सब कहे कि तोर ननद तऽ आब बुढ़िया भेल जाय, बियाह कहिया कऽ देबै। हम मने मने सोचे छी केना बियाह करबै, बिना दान दहेज कोई बियाह करतै? आ करबै कतऽ से? एकटा घर बचि गेल ओ नीलाम होय वाला। ई कनिको नहि सोचै है। भविष्य अन्हार भऽ गेल। करिए की करबै, समय के मारल छियै, दुख से झमारल छियै। अब जे लिख देलकै विधाता भोगऽ तऽ पड़तै ने। हे कतऽ गेलियै? खाइ लए ला ना घर में की। सब दिन एने बजे है, जहिया से बियाह के गेल छी बाबू कहियो नहि खुश, कहियो नहि सुखी। घर में की खाइ लए ला ना। आबै छी बाबू। कहियो एक एक शब्द प्रेमो से नहि बजै। कथी कहै छी, आबै छी। की कऽ सकै छियै करिया? लाला जल्दी से काम करा। आइ मन भेल अहाँ जरे कनि हल्का चुस्की लेबाक के। हमरा संग के? हाँ। है दोस्त, हमरा जरे अहाँ कहाँ तकबै? चिंता नहीं करू, ब्रांडेड पियबै छी ना। ब्रांडेड? एके मिनट रुकि जाओ अहाँ। आइ तऽ बुझाइ मजा लगतै पिए में दुनू कोई दोस्त के। कनी जल्दी आओ। दोस्त देखियो, अरे मन छल कथी जे ककरा संगे पीबू, एकरा सबके ई नहि पीबै है, खुला पीबै है, तऽ हमहूँ कनि खुल्लो लऽ लेने छियै। इहो कोन ए। निमन लगैया? अब बात ई है। तऽ कतऽ बैठबै? चलू ने, जतऽ बैठ के पीबै ततऽ ही ठीक रहतै ने। कोनो गाछी में या जंगल में चलू। चल। ओतै आइ तऽ मजा लगतै। अबै छियै हौ।